में। अचरा पर में नटुआ नचतै मरनी पोखर में। अचरे पर में नटुआ नाचतै मरनी पोखर में। ए, हाँ। जल्दी की? जल्दी चल ना, गीत उत खाली गाबते रह, हमरा चल, भारी नहीं। लगे माथा पर। चल गे फुलिया, मूरन हेतै मरनी पोखर में। अचरा पर लौंडा नाचे भैया मरनी पोखर में। अचरा पर लौंडा नाचे भैया मरनी पोखर में। ये में की? तू जे ई कबला केलही, तोरा की जरूरी छलो कबला करे के? आइ रे। आँय? तोरा मालूम हो कि कनी भात खा ले तऽ सर्दी भऽ जाइ है, खांसी भऽ जाइ है। ओहो में तू एक बेर जे है खस्सी कबला कऽ देने रही, ताहिमे हमरा 5000 रुपया लागल आ तब जाके 5000 में खस्सी खरीद के लेली, तब हम कबला पूरा केलिए। केहन बात आँय? बोलै छै रे? एते हमर दुलारू पुतहु, तनिए पानी छुलै तऽ सर्दी भऽ जाय, तनिए किछु कर लै है तऽ बोखार भऽ जाय है। बिना कबूल नहि ठीक होइ छै। नहि दुलरी ठीक एकटा होइ ने है। छै पुतहु। एक बेर जे पेट खराब भऽ गेलै तऽ तू ललका मुर्गा के कबूल देलही आ मुर्गा ले हम छटपटाइ छी आ मुर्गा ले हम चलि गेली हुलू लुलू, हमरा जाय पड़ल, एतऽ नहि मिलल आ हुलू लुलू से मुर्गा हम खरीद के लेली आ तब मुर्गा के हम बलि देलियै। तऽ की आँय? करियै? एना नहि ने ठीक होइ छै। दबाइ करेलियै कि नहि करेलियै? देखलै, ठीक भेलै? आ कबूललियै तऽ तुरन्ते भगवान ठीक कऽ देलखिन। तुरन्ते ठीक कऽ देलकै। एनाहिते जे देखै छियै एकरा झुरझुराइत रहै, अथी होइत रहै। भैया, देखै छियै, आब ठीक नहि भऽ गेलै तऽ जाइ छियै। हमेशा तू पैसा खाली खर्चा कराबे के चक्कर में लागल रहै छै। कोनो ने कोनो कबला दिन राति हमेशा खाली करत रहै छै। अरे, ने किया बजै छै? हमर पुतहु लागी तऽ हम की नहि करबै? आ अरे तू की चलू बुझै ना। छही? कनिया धीरे धीरे चलियौ मरनी पोखरि में। कनिया धीरे धीरे चलियौ मरनी पोखरि में। मरनी पोखरि में हे मरनी पोखरि में। मरनी पोखरि में, मरनी पोखरि में आजू हजमा काटतै केस हे मरनी पोखरि में। आजू हजमा काटतै केस हे मरनी ये मैं रुक रुक रुक। पोखरि में। रुक रुक रुक, चुप ना गे, गीत उत गाबते रहे। हलवाई के फोन आ रहल है। तो बात करही ना। बात करै छियै ना। हेलो, हाँ हलवाई जी, की कहलियै? आलू नहि सीझ रहल है? बाप रे बा, गे तू कोन आलू लऽ ली जे आलू नहि सीझ रहल है? आँय? रे बौआ, ठेला पर बला आयल छलै, बुझली? तऽ कहै छलै बड़ नीक हमर आलू है, तऽ ओकरे से लऽ लिअ। हम की आब हम की करियै? वहाँ पर हलवाई सब खाना बना रहल है। मैया, आँय? आ हम सब की कुछ के करियै? व्यवस्था केने छियै। भोज भात में पूरा गौवा समाज के हमरा भोज खिबै के, हमर कनिया के मूड़न है आ तू केहन आलू उठा के लऽ एली? तू हमरा नाक कान कटे भी गे। की जान गेलियै हम कि आलू नहि सिझतै, खराब आलू है। हमरा पते नहि लागलै, तखन नीक लागलै आलू देखऽ मे। अच्छा चलू, जे काज है आगे के से करू आ आँच देतै झिझका के, आलू सिझबे करतै। चलू। आलू सिझबे करतै, हम बुझै छियै। तते अथी से हम अथी करै छियै, भोज भात करै छियै। कहलियै अबरी मंगला के बहू के मूड़न है, धूमधाम से पूरा गौवा समाज के हम भोज खिएबै। अहीं के कनिया के मूड़न के लेल हमरा कितना जगह जाय के छला मीटिंग में, से नहीं गेलहुँ वहाँ। वही ने कहै छी, एकरा तो कुछ बुझा नहीं रहल, फुराइत नहीं रहल। की जाने गेलियै हम? ठीक भए जेतै, कोनो चिंता करैके बात नहि छै। अहाँ तऽ बुझै छी मुखिया के कते मतलब काज रहै छै। हाँ। आ चल। बौआ, मौसी के नहि बोलली भुखली के? मौसी के हम की करी? यहाँ पर मुखिया जी है, यहाँ समिति बाबू है, मौसी की करती? क्या आप कहेगी? ई समिति बाबू की करथिन? गीत नाद गबथिन समिति बाबू? तू नहीं बुझै छी, बड़ आदमी सब रहे तऽ कनि पर्सनैलिटी बढ़ै है, वैल्यू बढ़ै है कि फन्ना मंगला के बहू के मूड़न में मुखिया जी एलै, समिति बाबू एलै। देख। आँय, आ दीदी के, फूफा के, मौसी के लऽ के हम की करबै आ गे? बिना बजायल थोड़ी अयलियै हम सब जे। नहि, से नहि कहै मंगला छी। मंगला विशेष कऽ के हमरा एक महीना पहिने कहि देले रहै कि हमरा हमरा कनिया के मूड़न छै। से नहि कहै छी, कहली भुखली के बोला लेतियै, मौसी छै हिनकर, हमर बहिन छै। से ने चलू। एकरा आब मुखिया जी के पर्सनल इनवाइट देलियै हन। एकरा जे है दही चूड़ा के भोज हिनका खिएबै, मिठाई। खिएबन, खिएबन की, मिठाइयो खिएबन। ठीक छै, पहिने आगा के कोनो काज करू चिंता ना। करैके बात नहि छै, सब नहि, चीज चल, के चल। व्यवस्था। चल, गीत गबियौ एते मुखिया दऽ जी, देना। अहाँके बहुत गीत अबैया। हँ हँ, ठीके मुखिया कहलियै, जी। सबके आजा बात ना चूले मेरी चुनरी सनम, कुछ ना कहूँ तुझे मेरी कसम। हँ ये मुखिया जी, ई चुनरी जे छुबबै छी तऽ घर पर जायब, स्याह पर मे चुनरी छुआब। हमर पुतहु, दुलरे पुतहु के मूड़न छै, विध के गीत हेतै, मूड़न के गीत हेतै कि चुनरी वाला गबै छी? जाउ। ए मंगला, हाँ, हमरा नहीं मुखियाइन जी। आबैया ई ई विध व्यवहार वाला आ ई- गीत जहिया से मुखियाइन बनलियै तहिया से ओ सब हम भूल गेल छियै आय मुखियाइन होके देखियौ या केहन ड्रेस पहिनने छै एतनी गो के के पहिनतै आइ काल्हि के एहने ड्रेस है अखन तऽ हम मुखियाइन छी हँ मुखियाइन छी तऽ ई एतना बड़बड़ पहिने छियै आ जँ हम एम एल एम पी जे बनबै तऽ एम एल एम पी बनलाके बाद हमरा देखबै अहू से छोट हम ऑर्डर कऽ के बम्बई से मंगबेबै हँ चल गीत गाही गीत गाही मरनी पोखर बहे बड़ी दूर गे के वटनी मूरन करा दे मरनी पोखर बहे दूर गे के वटनी मूरन करा दे मूरन करा दे नटुआ नचा दे मरनी पोखर बड़ी दूर गे के वटनी मूरन करा दे मरनी पोखर बड़ी दूर गे के वटनी मूरन करा दे मरनी पोखर बड़ी दूर गे मूरन मूरन करा दे नटुआ नचा दे मूरन करा दे गे अभी अपना सब तऽ पहुँच गेलियै लेकिन ओ नटुआ कहाँ रहि गेलै लौंडा बजाबी बजाबी जल्दी देखी जल्दी ई बजाबी मंगला के नटुआ। बहू के मूड़न है आ ढोरबा कतऽ रहि गेलै नटुआ से नहि जाय हँ कमर रहि गेलै नहि देखै आँय? छियै इम्हरो हेतै ओ आगा पाछा हेलो ए ढोरबा ए कहाँ रहि गेली जल्दी आ ना एतऽ चलि एलियै मरनी पोखर पर घाट पर हमसब छियै तू कतऽ रहि गेली तोरा तऽ सबसे पहिले अबैके चाही की कहली दोसर साटामे चलि गेली अरे ओ साटामे गेली तऽ ओकरा छोड़ आ जल्दी पहिले आ यहाँ पर हाँ हाँ जल्दी आ जल्दी आ तू सब तब तक यहाँ बैठ आ रहल है लौंडा बुझली नटुआ नचे ले ठीक। बैठ सब तक देवी देवता के गुहार लगा हाँ, गुहार करै छी हजाम के फोन कऽ देलियै। कऽ दै छियै ना ठीक छै बैसू कनिया बैसू कनिया के हाथ में हो लाल झुन झुनमा कनिया के हाथ में हो लाल झुन झुनमा दादा हो जग मूरन करा दा दादी गे जग गे मूरन करा गोरिया तोर माथा खराब हो गेल हां की भेलौ रे? एता घर वाला है ता सास एता दादा नानी आ दादी के कहै हँ, छै ठीके कहै दे। छै गीत नहि गैया मूड़न में तक घर वाला मूड़न करबाबे है साउस मूड़न करबाबे है घर वाला के नाम लही तऽ की भऽ गेलै दादे दादी बोल अच्छा लऽ लियौ ने सबके तऽ कही नाम गीत लेबही में मंगला रे मूड़न करा दे से कही मूरन करा दे नटुआ नचा दे मूरन करा दे नटुआ नचा दे मंगला रे पैसा लुटा दे मंगला गे, चुप चुप की चुप करी? रुक फोन आ गेलै हलवाई के फोन है पूछी पूछी हेलो हाँ हलवाई जी की कहलियै दूध नहि फाटि रहल है बाप रे भोरे से हमरा बुझा खोटका लागल है कखनो आलू नहि सीझ रहल है अभी दूध नहि फाटि रहल है देखियौ आयौ केनाहितो कऽ के दूध के फाड़ू ना की कहलियै देखै 5 किलो नेबो दऽ देलकै तैयो ने दूध फाटि रहल है माय की भऽ तऽ गेल कहियौ ने हाथे से फाड़ि देबै ला गे कहाँ से लेली दूध खरीद के ए बौआ अपना भरि तऽ हम ऊँट के दूध राजस्थान से मंगबेलियै एकदम गरगर दूध होइ छै ऊँट के बुझलही बोल हयो प्योर उठ के रहत ना तऽ दूध नीक देले रहत ई पाउडर मिला के देले की है। जाने गेलियै हलवाइये के नहि लुरि छै 5 किलो नेबो देलकै यौ समिति बाबू आ तैयो ने फाटि रहल है कहियौ ना हाथे से फाड़ि देतै हयो नहि की कहै छी अहाँ नहि हाथ से फटे है नहि नेमो से फटे है तऽ कहियौ ने पत्तिए से फाड़ि दैला पत्ती से हाँ। ब्लेड से हँ ब्लेड से हयो जेतै हँ एना करू ने नहि होतै तऽ कतहु से दही आनि के ओहिमे धऽ दियौ दूधमे अपने आप फटि जेतै आ जेना तेना रसगुल्ला बना के तैयार करियौ हमसब जे तुरंत मूड़न करेलियै तुरंत हम एबै आ सबके पत्ता बिछा के आ सबके बैठा के गौवा समाज के आ भोज खिएबै सबके बुझलियै सब कुछ तैयार है कुरार के दालि है भऽ गेलै हाँ तरकारी जे आलू कोबी आलू परोड़ कदीमा के बैगन तरकारी अदौरी नहि लै छियै कदीमो रहतै टमाटर के चटनी ओल के चटनी आ बासमती चाउर के चावल रहतै खाना में कोनो दिक्कत नहीं होय के चाही हाँ हाँ तुरंत आइए यहाँ मूड़न करेलिए लौट एगो कटेलिए हम सब वहीं पर पहुंच रहल छी आ नमक नमक सेहो कहियो ठीकसँ डालैके हाँ हाँ नमक आ स्वाद लिज्जत के पापड़ कहबै मंगाबै ले पापड़ लाल जे- छियै हाँ पा छोटकी वाला ना हाँ पापड़ो जे है तिलौरी 2 छिट्टा 3 छिट्टा छानि देबै ठीक छै ठीक छै चल गे तू गीत सुनो। पूरन करा दे नटवा नचा दे मुखिया ने ये कुंटल कुंटल चावल लुटा दी, मुखिया ने ये कुंटल चावल लुटा दी, समुती बाबू ये पोखरी के भीरा बना दी, मंगला रे पैसा लुटा दे। रुक रुक, लुटेबै लुटेबै, हजाम के फोन ले पूछे छै हजमा कहाँ तक रहि गेलै। पूछी पूछी। हेलो? अखन तक नहि एलै हजमा। कहाँ रहि गेलै यौ सरकार? हम सब घाट पर बैस के इंतजार करै छी आ गीत गाबि रहल छी, अहाँ कतऽ रहि गेलियै? की कहलियै, रिक्शा छूटि गेलै? बाप रे, आयो रिक्शा छूटि गेलै तऽ कोनो ठेला पर बैठ रहिती आ चलि अयती। आइए आइ तक सुनले छलियै कि बस छूट जाइ छै, ट्रेन छूट जाइ छै, टेम्पू छूट जाइ छै, रिक्शो ई छूटै छै? रिक्शो छूटै छै। रिक्शा एगो छूट गेलै, दोसर तेसर चौक पर धऽ लीती आ दौड़ले दौड़ले रिक्शो चलि के कमी छै। बाप रे, से हमरा कुछ तोरा हम की कहलियौ? तोरा कहै छौ कि कबला नहि करी, हरेक बात बात पर तू कबला करत रहै छै, तू हमरा परेशान बिना केने कबला रहै के छै। ठीके नहि होई आ तू केहन बात करै छै रे? जकरा अथी करे पड़े तकरा तोरा कुछ बुझाइ दै हौ? ढील भऽ गेल रहलै माथा में तकरे कबला रहिए केने, कबला केनिए तब ढील खत्म भेलै, होइते ने रहै ढील भऽ जाइ है, लीक भऽ जाइ है, आठ गोरबा धल है तऽ कबला कऽ दै है। अच्छा, आब कऽ देने है कबला तऽ उतारबे बाप करत। के थोड़ेक ममता धिया पुता पर ज्यादा रहै सएह छै। ने। ताहि दुआरे समिति बाबू, आब नहि बुझै छी, हमरा जहिया से बियाह के तहिया से खाली कबले कबले, एगो कबला खत्म नहि हो दोसर कबला चलि आबै, दोसर खत्म नहि हो तेसर चले, हम तऽ कबले में पिसायल जाइ छी। एकरा ये कुछो बुझाइ भोज है? भात सुनू, भोज भात में लेट भऽ जायत, हजमा के फोन करियौ ने। कहियौ एना करू ने, रिक्शा ने छूटि गेलै, कोनो अथी पकड़ि लिअ ने, ठेला उला नहि ये आँय? साइकिल तऽ चलबे करै छै, ककरो साइकिल पर पीछे हाँ बैठ हाँ, जाय इधर चलि सुन अयथिन। ने, साइकिल पर जे है कैरियर पर बैठ जाओ। ककरो साइकिल पर हाँ, बैठ हाँ। जाथिन, पीछे से कोनो देखा जेतै? हाँ, केकरो साइकिल पर पीछे से लटक जाए, हाँ। चुपे चापे चलि आब। तऽ? आउ यहाँ पर मरनी पोखर के घाट पर छियै, पुरवारी साइड। हाँ हाँ, केकरो से पूछ लेबै कि मंगला के बहू के मूड़न के महर होई है। हाँ। हाँ हाँ, जल्दी आउ। एकरा कुछो कुछो बुझाय? एकेटा हमर दुलरी पुतोह है, कबला नहि करै छै। ये ताले नहि बुझली ठीक तऽ होइ छै बड़ा ये। दुल्ली पुतो है अहाँके, कबला कैले छी तऽ उतारू। आ नहि मुँह बनाउ, ओ नहि बोलै छै, बुझलियै? धीमी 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 ए आजा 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 ए धीमी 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 ए आजा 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 ए धीमी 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 आबि गेल, आबि गेल, ए उठ उठ, आजा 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 ए आजा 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 ए धीमी धीमी। बैस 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 ने। आबि गेलै। आबि गेलहुँ, हम आबि गेलहुँ। कते अहाँ विलम्ब कऽ देलियै यौ? अरे यहाँ नहि जानै छियै। हाँ। एते नहि लगन चलि रहलै हन, एते लगन नहि धूरधार चलि रहलै हन हाँ। जे हमरा फुर्सत नहि है। केहुना टाइम निकालि के एलहुँ हन अहाँके पासमे। बाप, जल्दी नाचू अचरा पर। ठीक है, चप्पल खोलि दै छियै। केकरा संग करब भौजी ए बखी के परब? सैया यारब गाइले ना, सैया यारब गाइले ना, हो सज पर केकरा संगे लड़ब? सैया यारब गाइले ना, सज पर केकरा संगे लड़ब? यारब गाइले ना। अरे जल्दी दक्षिणा निकालू, तब जाके अगला गीत हम सुनेबा। अच्छा लिअ, दक्षिणा लिअ समिति जी के तरफ से। वाह, इस गाने पर खुश होकर के समिति बाबू ने 10 रुपया दिया है, उसको मैं तय तय दिल से शुक्रिया अदा करती हूँ। एगो बात ई है कि हमरा जे है सब गाना याद नहीं है, बुझलिए? अहाँके अबै है? हाँ, हम मिला देबै। तऽ यहाँ कनि धऽ लेबै, किया तऽ नाचे में हमरा कनि दिक्कत होइत रहै। हाँ, हाकै में जाइ छियै ना? हाँ हाँ, चल। चलू, धऽ लेबै, धऽ लेबै हम। चलू, शुरू करू। हाँ, हमरो के लगही सुतालिए आमा, हमरो के लगही सुतालिए आमा, बेटा राउर पी के रोज करेले डरामा, बेटा राउर पी के रोज करेले ले डरामा, तोहरे किरिए, तोहरे किरिए हे राजा, कहियो माहुर खा के मर जाई, पियल ना छोड़बू त कुछु कर जाई, हे राजा कहियो माहुर खा के मर जाई। जाइब, पियल ना छोड़बू त कुछु कर जाई, पियला पे इज्जत नाही करेला लुगाई के, नासा में आवेला त गारी देला माई के। पियला पे इज्जत नाही करेला लुगाई के, नासा में आवेला त गारी देला माई के। मारे खातिर दौड़े लेके बसवा के खामा। मारे मारे खातिर दौड़े लेके बसवा के खामा। बेटा राउर पी के रोज करे ले डरामा। हमरो के लगई सुतालिए आमा, बेटा राम पी के रोज करे ले। निकाल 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 10 रुपया। दियो मुखिया जी। लिउ लिउ, हम ही दे रहल छी। ई बात हमरा समझ में नहीं एलै जे तऽ मुखिया ना समिति बाबू के कोन काम है? आय? बताई न गे। लोक रिश्तेदार के सुनू ना, मंगबै बतबै है, छी, सुनू ना। कर के मंगबै है, कुटुम के मंगबै। ई मुखिया जी आ समिति बाबू किया एलखुन? बात तो समझू ना। के? वो हमर बेटा बोललखिन हँ पदवी बढ़बै ला मुखिया के समिति बाबू के। ई बात है? हाँ। आया। ठीके कहै छै मुखिया जी। 10 10 गो मीटिंग छोड़ के अयली, एहि मूड़न में शामिल भेली अहाँ। हमरा तऽ 5टा पंचायती आइ करबाक छलै, से देखियौ। छोड़ि कऽ हम देखियौ कते हमर बेटा के पदवी हेतै। ई सब बात है? पंखा डोलाई दियो ना रे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना, के हमके के हमके के हमके गरमी बरसाताबे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना, के हमके गरमी बरसाताबे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना। पंखा डोलाई दियो। ना रे सजनवा ता डोलाई दियो ना। आबि गेलै, आबि गेलै हजाम जी। आबि गेलै। आबि बाप रे, गेलै। कहाँ एते विलम्ब कऽ देलियै यौ? बाप रे बाप, रघु, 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 कऽ देलियै यौ। धीरे धीरे कटिया कनिया के साकी कनिया बारे दूल्हा नछई करे, आज मारे धीरे धीरे कटिया कनिया के साकी कनिया बारे दूल्हा नछई करे। कनिया के मौसी आज मारे तोरे दे बौरे, आज मारे तोरे दे बौरे, आज मारे धीरे धीरे कनिया कनिया के साकी कनिया बारे जुआन छई करे, आज मारे धीरे धीरे कटिया कनिया के साकी कनिया बारे जुआन छई। माय ये। की माय, खांसी भऽ हमरा भूख से खांसी होइया। गे माय, हे भगवान, हमर कनिया के खांसी ठीक भऽ जेतै तऽ नौटा जीव अहाँके हम कबला में फेर दऽ बुढ़िया कबला कऽ देलकै। बाप रे बाप, सब कुछ के हम फेंक फेंक देबै, रे उल्टा छौड़ा, दम कऽ देलियै हुनकर बात घर के में। बुझही ना। हाँ? बौआ, बात के हम कथी बुझिए कर? नौटा जीवे न कहलियै या तोरा जे मन होतौ से दऽ दिअ। नौटा जीव तो नाना आनि के देतो नौटा जीव। हर एक बात बात पर कबला करल, हर एक बात बात पर कबला अरे करल। कथी ले यहाँ गोसा गेलै? अरे गोसाव किया नहीं, हम तो परेशान भऽ गेलियै एकरा से, कबला अरे से। सुन ना, बात के बुझी ना पहिले। बात के हम कथी बुझियौ? सुन ना, एक बेर जे सर्दी भेलै, सर्दी आ बोखार जे भेलै, खांसी भेलै, तऽ खस्सी मानि देलकै, बुझलियै? 5,000 में खस्सी आनि के हम कबला बलिदान देलियै, पूरा केलियै। एक बेर पेट खराब भेलै तऽ ललका मुर्गा मानलकै, बुझलियै? मुर्गा नहि मिले, कहाँ कहाँ हमरा हुलु हुलु जाय पड़ल मुर्गा खोजला, तब ओकरा हम बलि देलियै। ई कते हमरा कबला करत से नहि। आइ बुझियौ हमरा 10,000 खर्चा भेलै, पूरा गौवा समाज के भोज भात खियाबे पड़ै है एकरे चलते। आ फेर देखियौ, नौ गो जीव मानि देलकै, हम कतऽ से पूरा करबै? बाप रे ये बाप। मंगला, नौ गो जीवे न कहलखिन, मानलखिन, तऽ अहाँ नौ गो मच्छर मार के चढ़ा देब। बाप रे, हमरा तऽ कुछ समझ आ में जे नहीं आबै। कबला में कबूल दे तकरा पूरा करे पड़ै। नौ गो जीवे न कहलियै या तोरा जे मन से अपन चढ़ा दियही। अच्छा, चुप रहू, ई नाम काज का थोड़ी शुरू हम करू। लेलियै नौ गो इएह जीव। हमरा बात लेट होइए। ममता छै तऽ किछु ने किछु तऽ उपाय सोचबे अरे करतै। एहनो ममता जे खाली कबले पर कबला करतै, आँय? तू की जाने गेलही? लोक के ओनाहि जे तबियत खराब अच्छा, होय ठीक है, ठीक है। अच्छा हो, हो आगे के काज करू। कहिए गाना समिति शुरू बाबू। करू, हमरा लेट हुआ, दूसरा साटा में जाके है। समिति बाबू, ये नौआ कौआ के हमरा पुतहु छै, बिना कबूल ने ठीके नहि होइ छै। अहाँके तऽ ममता भरल यऽ। ये नटुआ जा रहल छै दोसर साटा में जाय। साटा में जाके हमरा लेट लगे छी हाथ। एकटा और, एकटा आरो गाबि दियौ, गाबि दियौ एकटा और। नौआ रे कनिया छै रे दुलारुआ, कैची धीरे से चलाबिहा रे। नौआ रे कनिया छै रे दुलारुआ, कैची धीरे से चलाबिहा रे, धीरे से चलाबिहा रे हजमा, धीरे से चलाबिहा रे। अरे धीरे से चलाबिहा रे हजमा, धीरे से चलाबिहा रे हजमा रे। नौआ रे कनिया छै रे दुलारुआ, कैची धीरे से चलाबिहा रे। सौर कनिया छै बड़ दुलरुआ कहीं छी धीरे से चलबिहार। आइए सुस्ता कथी लागेले वो गभियो न झमट कर। धीमी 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 ए आजा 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 ए धीमी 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 ए आजा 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 ए पंखा डोलाई दियो ना बलमुआ, पंखा डोलाई दियो ना कि हमारा गर्मी बरसाताबे बलमुआ, पंखा डोलाई दियो ना। अरे पंखा डोलाई दियो ना बलमुआ, पंखा डोलाई दियो। अरे पान खाए सैया हमार हो, अरे पान खाए सैया हमार हो। उमा ललकाऊ दीप का छौरा 3 बजे भोर हरिया में, उमा ललकाऊ दीप का छौरा 3 बजे भोर हरिया में, उमा ललकाऊ दीप का छौरा 4 बजे भोर हरिया में। आजा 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 ओ धीमी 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 ओ आजा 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 ओ धीमी धीमी धीमी। क्या बात है, दुनिया की भी सास है, जीने को ले लो मजा, डरने की क्या बात है। अरे बड़ा जालीदार बसहार कुर्सी, बड़ा जालीदार बसहार कुर्सी। ना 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 रे ना रे ना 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 रे ना रे ना। तेरा खातिर करब भौजी, भौजी के पारब सैया यार बगाइले ना, ओ सैया यार बगाइले ना, किसन पर क्या करा संगे लड़ब, सैया यार बगाइले ना, ओ सज पर क्या करा संगे लड़ब, सैया यार बगाइले ना, सज पर के करा संगे लड़ब, सैया यार की भऽ गेलै? की भेल यौ? बाप रे, अरे बाप रे बाप, की भेल? की भऽ गेलियै? अरे की बताऊ अहाँ सबके दिल के बात। बाप रे बाप, की भेल यौ? आया एते नहीं नचली, एते नहीं नचली कि हमरा झाड़ा लागि गेल। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।